आजुक एहि वीडियोमे अहाँ सबके बताबैवला छी बाल लीलाके सारांश, क्वेश्चन आंसर आओर ऑब्जेक्टिव क्वेश्चन। ठीक छै, तऽ अहाँ सब अन्त तक बनल रहू। तऽ देखियौ, जेनाकि अहाँ सबके स्क्रीन पर देखाइत हैत बाल लीला। ठीक छै, आओर बाल लीलाके रचनाकार के छथिन? तऽ छथिन मनबोध। के लिखने छथिन? मनबोध। याद राखब, मनबोध जे छै बाल लीलाके रचनाकार छनि। ठीक छै, मनबोधके बारेमे जे छै हम जीवन परिचय बता देने छी, ओ वीडियोके अहाँ सब जरूर देख लेब। ठीक छै, चलू। प्रस्तुत काव्य बाल लीला मिथिला मिथिलाक देवे मिथिलाक प्रसिद्ध कवि मनबोध मनबोधक मनबोधक द्वारा रचना कयल गेल अछि। रचना कयल गेल अछि, कयल लिखब, कयल एतऽ मिस्टेक भऽ गेल छै, अछि। ठीक छै, एहि काव्यके मतलब ई जे कविता छै बाल लीला, एहि काव्यके कृष्ण जन्मके तृतीय अध्यायसँ लेने अछि, जाहिमे कृष्णक कृष्णक बाल स्वरूपके वाल नहि बाल बाल स्वरूप बाल स्वरूपक वर्णन अछि। मतलब कि बाल लीला जे अछि, जिनकर रचनाकार मनबोध छथिन, आओर एकरा जे छै कृष्ण जन्मके तृतीय अध्यायसँ लेल गेल अछि। बात बुझि गेलियै? आगाँ याद राखब, जाहिमे कृष्ण जाहिमे कृष्णके बाल स्वरूपके यानी कृष्णके जे बचपनके जे स्वरूप छै ने, तकरा बारेमे वर्णन कयल गेल अछि। बुझि गेलियै? आगाँ देखियौ, आगाँ कहै छै कि कवि कहैत अछि जे बच्चा सबके ज्ञानक अभाव होइत छैक, जाहि कारणे आङनसँ बाहर होयब, चूनके दही बुझि कऽ खायब, आगि आगिक लाल चिनगीके उत्सुकतासँ हाथसँ पकड़ब आदि कार्य करैत छथि। कहै छै कि जेना हमसभ जानै छी, कवि कहै छथिन कथी कि जेना अहाँ सब जानै छियै, जेना हमसभ जानै छी कि बच्चा सबमे कथीके कमी रहैया, तऽ बच्चामे ज्ञानक कमी रहैया। आओर जखन बच्चामे ज्ञानक कमी रहै छै तऽ ओसब की करैया, ओसब की करैया, आङ्गनसँ बहरा जाइया। बच्चा सबके नहि देखै छियै कि गुड़कैत गुड़कैत आङ्गनसँ निकलि जाइ छै? नहि, एतबे नहि, चूनके दही बुझिकऽ खाए लगैया, चुनिकऽ चूनके जे छै दही बुझिकऽ खाए लगैया, आगिके चिनगीके जे छै उत्सुकतासँ पकड़ैत रहैत अछि। एतबे नहि, साँपके जे छै हाथसँ पकड़ैत रहैया, साँपोके पकड़ैत रहैया। एहिमे साँप छुटि गेल छै, अहाँ सब लिख लेब, साँपके उत्सुकतासँ पकड़ैया। बुझि गेलियै? खूब ओकर नाङ्गरि पकड़ि कऽ खूब घुमबैत रहैया। आगाँ देखियौ, आगाँ छै कथी कि कखनो कखनो यशोदाके हँसी अबैत छनि तऽ कखनो चिन्तित भऽ जाइ छथिन। मतलब कि जब ई कृष्ण जे छथिन बाल अवस्थामे एहन रूप मतलब एहन लीला करै छथिन, अपन बाल स्वरूपमे एहन लीला करै छथिन कि कखनो माता यशोदा हुनकर रूपके देख कऽ ओकरा हुनका हँसियो अबै छनि, आ कखनो कखनो चिन्तो भऽ जाइ छनि, कखनो कखनो हुनका ऊपर गुस्सो आबऽ लगै छनि। किनका ऊपर? तऽ कृष्णके ऊपर। देखैत हेबै बाल्य अवस्थावला फोटो हम लगा देने छी। ठीक छै, तऽ भऽ जाइ छनि। अकच्छ भऽ कऽ यशोदा कृष्णके उखड़ीमे बान्हि दैत छथिन। आब एकर ई दृश्य देख कऽ जे छै ने माता यशोदा जे छै कृष्णके उखड़िमे बान्हि दैया। कथीमे बान्हि दैया? उखड़िमे। आओर उखड़ि आब कृष्णो जे यए उखड़िमे बान्हि देलक, तैयो ओ शान्त नहि रहै छथिन। उखड़िमे जखन हुनका बान्हल जाइ छै तऽ ओ की करै छथिन देखियौ, उखड़िके गुड़कौने गुड़कौने जमला अर्जुन वृक्षक बीचमे लऽ जाइ छथि आओर उखड़िके स्पर्शसँ दुनू गाछ खसि पड़ैत छथि, आओर गाछक खसलासँ उत्तर उत्पन्न शब्दसँ घबरा कऽ ओम्हर यशोदा दौड़ै छथिन। की होइ छै कि जखन हिनका रस्सीसँ उखड़िमे बान्हि दैया तऽ ई की करैया, उखड़िके गुड़कबैत गुड़कबैत वृक्षके पास यानि जमला अर्जुन वृक्षके पास चलि जाइ छथि, आओर ओकरा बीचमे जाकऽ उखड़िके जे छै जखनिए ओ वृक्षसँ स्पर्श होइया तऽ जमला अर्जुनके वृक्ष जे छै ओ गिर पड़ै छै। मानल जाइ छै कि जमला अर्जुनके जे छै श्राप मिलल रहै छनि, आओर हुनका वरदान मिलै छै कि जखन भगवान श्री कृष्ण बाल स्वरूप अवस्थामे हुनका स्पर्श करता तऽ ओ फेरसँ ओ श्रापसँ मुक्त भऽ जेता। तऽ वएह बात होइ छनि कि जखन कृष्ण उखड़िसँ ओकरा मतलब उखड़िसँ जे छै जमला अर्जुन वृक्षके स्पर्श करैया तऽ गाछ गिर पड़ैया। ठीक छै, आओर गाछ गिरलाके कारण ई आवाज सुनिकऽ माता यशोदा जे छै दौड़ैत दौड़ैत जाइया हुनका देखै लए। किनका? कृष्णके। एम्हर एम्हर जे छै एम्हर नन्द बाबा गायके छोड़िकऽ, मतलब नन्द जे छथिन ओ गाय चरबै रहै छथिन, तऽ ओ गायके छोड़िकऽ कृष्णके तरफ दौड़ै छथि, आओर यशोदा कृष्णके बन्धन मुक्त कऽ कऽ हृदयसँ लगा लै छथि। देखैया कि ओतऽ कृष्णके एकदम मतलब ओ जतेक काममे लिप्त रहै छथि ओ कामके छोड़िकऽ देखैया कृष्णके कहीं देहपर गाछ तऽ नहि खसि पड़ल। हुनका संवाद मिलै छै कि ओकरा देहपर गाछ गिर पड़लै, तऽ ओ दौड़ैत दौड़ैत जाइया देखै लए, आओर ओकरा जे छै उखड़िमे जे बान्हि देने रहै तऽ सबसँ पहिले ओकरा उखड़िसँ खोलैया। खोललाके बाद ओकरा हृदयसँ लगा लैत अछि, ओकरा छातीसँ लगा लैए आओर बारम्बार प्यार कर दुलार करै छथि आओर ओकरा बेरम बेर प्यार दुलार करै छथि। आओर ई दृश्यके देख कऽ, ई दृश्यके देख कऽ दाइ माइ सब आबि जाइ छथि आओर मंगल कामना करै छथिन, मतलब हुनका लेल मंगल कामना करै छथिन। आओर ओम्हर जमला अर्जुन जे छै उद्धार भऽ जाइ छथि आओर एम्हर जमला अर्जुनके जे यऽ श्रापसँ मुक्त भऽ जाइ छथि। तऽ ई छलै एकटा छोट सिन सारांश जे बाल लीलाके बारेमे पूछल जाइ छै आओर एग्जाममे पूछै छै ज्यादातर, ताहि दुआरे एकरा अहाँ इग्नोर नहि करब, एकरा बढ़िआँसँ कम्प्लीट कऽ लेब ताकि अहाँके कोनो प्रकारके दिक्कत नहि हेतै। चलू आब हमसब क्वेश्चन आंसरके तरफ चलै छी। एहि चैप्टरके कुछ इम्पोर्टेंट क्वेश्चन, ठीक छै। आ क्वेश्चनसँ पहिले हम कुछ शब्दार्थके देख लै छियै। देखियौ जेनाकि शब्दार्थ छै चैप्टरमे आयल छै दिवस। दिवसके मतलब होइए दिन, दिवस मतलब दिन। कमलानाथ मतलब होइए कृष्ण, कमलानाथ मतलब की होइए कृष्ण। हरिके मतलब होइए विष्णु, हरि मतलब विष्णु। आओर निशंक मतलब होइए शंका रहित, मतलब निशंक नहि कहै छै, निशंक रहू, शंका रहित। आनन्दके मतलब होइए मुँह, आनन्दके मतलब मुँह होइए। नयनके मतलब आँखि होइए, आँखि। आओर नेरूके मतलब होइए गायक बच्चा, नेरूके मतलब की होइए गायक बच्चा। चलू हमसब आब क्वेश्चन आंसरके तरफ चलै छी आओर देखै छियै। जेनाकि अहाँ सबके देखाइत हैत पहिला नंबर क्वेश्चन, आओर पहिला नंबर क्वेश्चन छै कि कनैत जसोमती पहुँचल जाय नेरू हेरेने जेहन धेनु गाय, एहि पाँतिक भाव स्पष्ट करू। मतलब कहै छै कि यशोमती जे छै एना, यशोमती किनका कहल जाइ छै तऽ माता यशोदाके, माता यशोदाके यशोमती कहल गेल छै, ठीक छै। तऽ जखन पता चलैए कि, जखन पता चलैए कि, कि जखन पता चलैए कि गाछ गिर पड़लै तऽ माता यशोदा जे छै एकदम मतलब अपना आपके एना चलै छथिन जेनाकि जेना बुझियौ कि धेनु गाय, मतलब कि जेना नेरूके लग जो गाय जाइ छथिन। देखियौ की कहै छै, जमला अर्जुन गाछक खसलाक आवाज सुनि कऽ आङनमे बन्हल कृष्ण कृष्णके नहि देख कऽ यशोदा ओहिठाम ओहि तरह पहुँचै पहुँचली जेना नेरू हेरेने पर धेनु गाय पहुँचैत अछि। कहै छथिन कथी कि जखन हुनका पता चलैए कि जमला अर्जुनके गाछ खसि पड़लै आओर खसलाके बाद कृष्णके अङ्गनामे तकैए तऽ हुनका नहि अङ्गनामे नहि भेटै छनि, ओ अङ्गनासँ एना दौड़ैत जाइत छथिन जेना मानि लिअ कि नेरू हरेला पर, नेरू मतलब गायके बच्चा हरेला पर धेनु गाय जे छै दौड़ैत अबैए। बुझि गेलियै। अगला क्वेश्चन देखियौ, दोसर नंबर क्वेश्चन छै कथी कि बाल लीलामे कोन देवताक बाल लीला अछि। तऽ याद राखब बाल लीला शीर्षक पद मनबोध के द्वारा लिखल गेल छै और कृष्ण के जन्म प्रबंध के काव्य से लेल गेल छै और ई कृष्ण जन्म प्रबंध काव्य से लेल गेल अछि और एहि ग्रंथ में कृष्ण जन्म के लीला के चित्रण अछि, कृष्ण जन्म के लीला के चित्रण अछि। बुझि गेलियै। बाल लीला के कथी से लेल गेल छै तऽ यहाँ सबके याद रहबाक चाही कृष्ण जन्म से, और कृष्ण जन्म के कोन अध्याय से तऽ तीसरा अध्याय से, कोन अध्याय से तऽ तीसरा अध्याय से। आगा देखियौ अगला क्वेश्चन छै कि नंद, नंद बाबा कोना, एतऽ बाबा हेतै, बाबा नंद बाबा, नंद बाबा कोन तरहे उत्साहित छलाह वर्णन करू। तऽ देखबै कृष्ण जन्मक सुखद अवसर पर नंद महलक समक्ष हर्षोल्लास पूर्व घोड़ा हाथी रथ मणि माणिक मुक्त सोना और गहनाक आदि उदारता पूर्वक दान देल जाइत छथिन। मतलब जखन कृष्णके जन्म होइए तऽ नन्द बाबा एकदम उत्साहित रहै छनि आओर उत्साहितमे ओ जे छै अपना दरबारमे जते जे केओ रहै छथिन हुनका सबके किछु ने किछु उपहार दै छथिन। आगाँ देखियौ बाल लीलाक आधार पर कृष्णके चरित्र, कृष्णके चरित्र लिखू। तऽ सबसँ पहिले मनबोध कृष्णक बाल स्वरूपक वर्णन केने छथि, ई सब पता अछि। धरतीक भारिके हल्लुक करबाक लेल कृष्ण देवकीक गर्भसँ अवतार लेलनि, मतलब धरतीके भारके हल्लुक करबाक लेल कृष्णके जन्म किनका गर्भसँ होइ छनि, देवकीके गर्भसँ। जन्मक किछु दिनक पश्चात ओ हाथ पैर वाला भऽ गेला, मतलब जन्मके किछु देरके बाद ओकरा हाथ पैर सब भेल छै, किछु दिनक बाद, किछु देरके बाद नहि, किछु दिनक बाद हुनका कतेको बेर आङ्गनसँ बहरा जाइ छनि। कतेको बेर जे छै बच्चा सब नहि देखै छै, बच्चा सब देखैत हेबै बच्चा सब कि बच्चा सब कते नादान रहै छथिन कि घरसँ बाहर निकलि जाइए, नहि बहरा जाइए, कखनो आगिके छुबि लै छथि, कखनो चूनाके दही बुझिकऽ खाए लगै छथिन, तऽ कौशल खतरनाक खेल खेलै छथिन। यशोदा हुनका उखड़िसँ बान्हि देलखिन आओर कृष्ण ओकरा लऽ कऽ जमला अर्जुन वृक्ष लग गेला आओर ओकर उद्धार कयलनि आओर अपन आङ्गन देख यशोदा व्याकुल भेली आओर तथा कृष्ण श्री कृष्णके बान्हि खोल हृदयसँ लगौली। देखियौ सुनू सुनू एक मिनट। अतः की होइ छै कि कृष्णके माता यशोदा की करैया, कृष्ण सब अकच्छ भऽ कऽ हुनका उखड़िमे बान्हि दैया। कृष्णो जे छथिन ओहो अपना आपमे मतलब बहुत एहन एहन स्वरूप करै छथिन जे एकटा बच्चा जे छै नादान बच्चा करै छथिन, ठीक छै। ओ उखड़िके गुड़कौने गुड़कौने चलि जाइए जमला अर्जुनके पास आओर जमला अर्जुनके स्पर्श कऽ कऽ जमला अर्जुनके गिरा दैए। आब अनी यशोदा माता अङ्गनामे तकैए कृष्णके, तऽ अङ्गनामे कृष्ण रहै छथिन नहिए। अङ्गना सुन देख कऽ यशोदा माता दौड़ैए खूब, जेना एना दौड़ैए कि जेना बुझियौ कि कोनो गाय जे छै अपन बच्चाके पास दौड़ैत अछि, बुझि गेलियै? आओर हुनका जे छै उखड़िसँ खोलि कऽ आओर सीनासँ लगा लैत अछि। बस एतबे बात छलै। अगिला क्वेश्चन देखियौ, कृष्णके हरि दामोदरक पदवी कोना भेटलनि? तऽ याद राखब, श्री कृष्णक बाल चंचलतासँ अकच्छ भऽ यशोदा हुनका उखड़िमे बान्हि दै छथिन। मतलब कृष्णके चंचलताके देख कऽ अकच्छ भऽ जाइ छथिन माता यशोदा आओर ओ हुनका कथीमे बान्हि दैया? उखड़िमे बान्हि दैया। कृष्ण उखड़िके गुड़कौने गुड़कौने जमला अर्जुन जड़मे लऽ जाइत छथिन, जमला अर्जुनके जड़िमे लऽ जाइ छथिन आओर जमला अर्जुनके गाछ खसि पड़ै छनि। हुनका स्पर्शसँ की होइया? गाछ खसि पड़ै छथिन आओर गाछ खसलाक शब्द सुनि कऽ चारू कातसँ लोक दौड़ैत अछि, चारू कातसँ लोक जे छै दौड़ै छथिन, ठीक छै? तऽ जाहि कारणे जे छै कृष्णके हरि दामोदरक पदवी मिलै। आओर आगाँ देखियौ, कृष्णके अक्षत देख यशोदा, नन्द व पास पड़ोसक लोक प्रसन्न होइत छनि आओर जमला अर्जुनके उखड़बाक कारणे कृष्णके हरि दामोदरक उपाधिसँ विभूषित कयल गेल। मतलब देखलक सभ केओ दौड़ला, कृष्ण जे छै ओतऽ जे छै मतलब एकदम सुरक्षित छलाह ई देख कऽ, आओर अन्नी जे छै जमला अर्जुन अपन श्रापसँ मुक्त भेल, जाहिके कारण कृष्णके हरि दामोदरक पदवी देल गेल। आगाँ देखियौ, छठा नंबर क्वेश्चन, मनबोध कविताक आधार पर यशोदा किएक अपनाके कोसैत छथि? तऽ याद राखब, यशोदाके संवाद भेटैत छनि जे कृष्ण गाछ पर सँ खसि पड़ला, ठीक छै? ई सुनिते यशोदा अपनाके कोस लगैत अछि छथिन। ओ दौड़ल अबै छथि आओर सब काजके छोड़ि दैत छथिन। हुनका मुँहसँ बिकल लगैत छनि आओर जे जतेक जतनसँ एहि बच्चाके पोसल, कोना ओ गाछ पर सँ खसि गेला आओर चिचियाइते चिचियाइते कृष्णके देख कऽ देखऽ लेल व्याकुल भऽ जाइत आओर बालकके देख लेल दौड़ पड़ैत छथि। मतलब हुनका पता लगै छनि, देखियौ की होइया कि हुनका पता लगैया कि हुनकर बच्चा जे छै यानी कि कृष्ण जे छै गाछ पर सँ खसि पड़ला। आब देखियौ कि जखन कोनो बच्चा मतलब कोनो माँके पता चलै कि हुनकर बच्चा अगर गाछसँ गिर पड़ै छनि तऽ कते मतलब एकटा अन्दरसँ अथी अबै छै नहि? तऽ देखियौ एखन हुनका जखन संवाद पड़ल तऽ माता यशोदा जे छनि ओ फटाकसँ ओ कामके छोड़ि कऽ हुनका खोजऽ लगला आओर हुनका दिशा गेला तऽ देखला हुनका देहपर तऽ गाछ नहिए खसल छलनि, चिचियाइते गेला। नहि देखैत रहै छियै गाँव घरमे महिला सब जे छथिन अपन बच्चाके अगर मानि कऽ चलू कतहु चलि जाइ छथिन, हुनका एहन खबर मिलैए तऽ ओहो सब खूब चिचियाइत रहै छथि। कृष्णके जन्मक उपरान्त देवता लोकनिक हर्षक वर्णन करू। तऽ उत्तर, जखन कृष्णक जन्म भेल तऽ नन्दक दरबारमे नृत्य गीत होबऽ लागल। गोपी सभ झूमि कऽ गाबऽ लगली। मंगल गानक ध्वनिसँ वातावरण गुंजित भऽ गेल आओर देवता लोकनि एकरा देख प्रसन्न भेलाह। ओहि लोकनिक आकाशसँ फूल वर्षा करला। मतलब ये छलै कृष्ण जन्मक उपरान्त जे छै की की घटना घटित भेल से लिखल गेल अछि, ठीक छै? चलू आब हमसभ ऑब्जेक्टिव क्वेश्चन देखै छियै। पहिला क्वेश्चन छै कि मनबोधक मूल नाम की छनि? तऽ याद राखब, मनबोधक मूल नाम भोलन झा छनि, ऑप्शन ए भऽ जायत आंसर। दोसर नंबर क्वेश्चन देखियौ, मनबोधक जन्म कोन शताब्दीमे भेल? तऽ 18म शताब्दीके पूर्व भागमे, ऑप्शन नंबर बी भऽ जायत एकर आंसर। अगला क्वेश्चन देखियौ, मनबोधक जन्म कोन गाममे भेलनि? तऽ याद राखब, मंगरौनी, मधुबनी जिलामे। के सब छी मधुबनीसँ, मंगरौनीसँ, कमेंट जरूर करब, ठीक छै? अगला क्वेश्चन देखियौ, चारिम नंबर, मनबोधक निधन कोन ईस्वीमे भेल? तऽ 1788 ईस्वीमे, ऑप्शन ए भऽ जायत। अगला क्वेश्चन देखियौ, मनबोधक पिताक नाम की छल? तऽ सोनमन्नी झा, ऑप्शन ए भऽ जायत। अगला क्वेश्चन देखियौ, कृष्ण जन्म ककर कृति छनि? तऽ याद राखब, मनबोधके, ऑप्शन बी भऽ जायत। अगला क्वेश्चन देखियौ, अगला क्वेश्चन छै बाल लीला शीर्षक कविता छथि, मतलब कवि छथि, कवि छथि तऽ मनबोध भऽ जायत, ऑप्शन नंबर बी भऽ जायत। अगला क्वेश्चन देखियौ कि कृष्ण जन्मक कथा कतऽसँ लेल गेल अछि? एकर कमेंट अहाँ सब करब, एकरा बता देने छी हम। चलू अगला क्वेश्चन देखियौ, चूनके दही बुझि कऽ खा लैत छथि के? कृष्ण खा लैत छथि। अगला क्वेश्चन देखियौ, हरि दामोदरके उपाधि के किनका भेटैत अछि? तऽ याद राखब, हरि दामोदरके मतलब विष्णुके कहल गेल छै। अगला क्वेश्चन देखियौ, नेहरू शब्दके अर्थ की होइया? गायक बच्चा। अगला शब्द देखियौ कि कृष्णके उखड़िसँ लगा कऽ के बान्हि दै छथिन? तऽ माता यशोदा कृष्णके जन्म दै छथिन देवकी। बुझि गेलियै? एतबे नहि, आओर याद राखब कि हरिवंशके उपाधि मनबोधके के दै छथिन? तऽ ग्रियर्सन साहब, ग्रियर्सन जे छथिन ने तऽ हरिवंशके उपाधि हुनका दै छथिन। तऽ अहाँ सबके वीडियो केहन लागल कमेंट जरूर करब। तकके लेल जय मिथिला, जय मैथिली।